लोगों से सुना है, किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही कहा है, प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाँ डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। बाप रे, हम तोरा से कहिनो देर ला भेटले छी ना तऽ हमरा बुझाइत रहिए दिल पर हमरा कोनो बर्फ के सिल्ला डाल दे। अरे साही, हमरो मन ठंडक हो जाए आ जब तक नहीं मिले छो तब तक तो हम खाइबो नहीं करे छियै। अरे मम्मी केतनो कहै तऽ एहि लेल हम भागि आबै छियै तोरा। ओहिना ने हमरा रोटीमे तरकारीमे सबमे तोहे नजर अबैत रहै छै। आब बतबियौ, हम खा सकै छियै? आ मम्मी केतनो कहै ने हमरा खाइ लेल तऽ हम बहाना मारि के हम चलि आबै हे, जाइ छियै हम दोस्त से मिले। ओकरा की मालूम है कि तोरा से मिले ला आबै छियै। रे, ओ दोस्त के नाम लऽ के अबै छै, लेकिन हम तऽ आ तोर तू जीवन साथी होबो ने की? हाँ, आ तू कथी के नाम लेके आबै छी? हाँ। बहाना तऽ मारैत होबी ना? कखनो कहली कि जाइ छी दोस्तिनी से भेट, कखनो कहली लाल काकी के पुतोह से। ये नहीं ने बहाना मारै छै। कहियो बाप। कहली गाँव वाली के पुतोह से। माय के मम्मी के तऽ हम पागल बना के रख दै छै। कभी कहै छै कि जाइ छै दोस्त से मिले, कभी कहै छै जे जाइ छियौ नानी हियाँ। हाँ, बिना पैसे के। आ ओकरा मालूम नहि कि बिना पैसे के नानी हियाँ केना जेतै। केना जेतै। सुन ना फुचका, एगो बात कहियो? बोल ना। कहियो धोखा नहीं दिए तो हमरा की? आ तोरा हमरा पर विश्वास नहीं हो? आँय? हम तोरा धोखा दे? कते सुंदर हम दुनू एक दूसर से प्रेम करै छियै। गे मरते दनम जन्म तक नहीं हम छोड़बो तोरा। नहीं ना, हे देखी, प्यार कहियो करे हम वाला तोरा के बीच धोखा में ना बहुते रंग के बात होइ छै। कहियो होइत होते दोसरा के कहियो हमरा तो दुनू धरा जेबही तऽ तोहर गार्जियन तोरा की कहै छै जे घर से नहि निकलऽ देतौ। हम भऽ तोरा सकै छै हमरो कहीं माय हमर जानि जेतै तऽ हमरो घर से नहि निकलऽ देतौ। या। तऽ कहियो प्यार कम नहि करिहे। प्यार हमरा तरफ से कहियो कम नहीं होते। तोरा खातिर तऽ हम घर के छोड़ देबै, माय बाप के छोड़ देबै। अगर हमरा कहते कि हम तोरा ओकरा से शादी नहीं करब तऽ हम लेके भागि देबो तोरा। तोरा ठीक कथी है। लागे हौ? बाप रे, एते हमरा प्यार एते प्रेम कमजोर है? करै छै ई? अरे जी, जान से ज्यादा तोरा मानै छियौ आ तू हमरा मानी हमरा खातिर। अरे माय बाप अगर तोरा नहीं मानतो तऽ हमरा खातिर कथी करबी? की करबै, तोरा संगे चलि देबै। हाँ, तब वादा नहीं भूलिए। कहियो नहि। हाँ, तऽ प्यार करै छी तऽ प्यार के बरकरार सुन रखी। ने, हमरा लगे कोनो छोरी से नहि ने गप करै छै? तोरा अलावा हम कहै छौ ना कि ओहि छोरी से हम नजरो नहीं हम डालै छी। ठीक छै। कोई हमरा लाइनो मारे है तऽ हम कहै भाग भाग भाग, तोहर मुँह कान ठीक। सुन ने फुचका, आब जाइ छियौ की? ठीक है। एहन न कि कनि देर बेसी एतऽ रुक जाओ आ सब दिन ला हमरा सबके जीवन में टाइट लागि जाए। हाँ, तोरा की? पता करारी हो अथी ज्यादा का माय हमर रहै निगरानी छै। करैत। निगरानी के। हाँ, ठीक हो, ठीक हो, हमहूँ जाइ छियै। माय के डर नहि ने छै टोलो अरे मोहल्ला के बहाना लोक मारि सब। मारि के आबैत रहै छै खेती में मिले, क्योंकि घर तऽ मिल नहीं सकै, तोरा टोलो में नहीं जा सकै छै। एहि लेल हम ई अड्डा बनेने छियै मिले के दुनू आदमी। ठीक छै, जइयौ। अड्डा ठीक है ना? हाँ। हाँ, ठीक है, जो जो, हम जाइ छी। Bye bye. माई गे सुंदर दुलरुआ के मौरियो नाही, माई गे सुंदर दुल्हा के चंदनो नाही, यागे माई चंदनो के गरमी। माई गे। सह कत्ता तू चल जाइ छी? तोरा कहले ने कि नानी हियाँ जाइ छियै तऽ रास्ता में चप्पल टूटि गेलै। देखी। एहि लेल हम चलि एलहुँ वापस। अरे या तऽ तोरा जे बुध दिन आवे पेठिया पर से तोरा हम चप्पल कहै छलहुँ लाइए ने देलियै। कि हम ई चप्पल नहि लेबै, तू नकली चप्पल हमरा कीन देले। हवाई नकली चप्पल छलै? हवाई चप्पल हम पेहने छियै। बमपुरा वाली के बेटा लेलकै से देखी तऽ कते नीक पढ़ै छै। ओकरा तऽ भऽ गेलै हन 3 महीना। तोरा कब से आ कहै तोरा छलहुँ या बुधो दिन आठो दिन नहि भेलो, चप्पल तोड़ि कऽ चलि ये गेलै। बुढ़िया, तोरा तऽ कहै छलै कि हम सैंडल पेहने छी सैंडल, आ नानी हियाँ जेबै तऽ सैंडल पहिन, तऽ हवाई चप्पल बौआ कीन ले। हवाई चप्पल ले टूटि गेलौ। टूटि गेलौ तब हरदम पैसा पैर हाथ भरलौ? धोइ छलौ। पहिले सब बात छोड़, कहलियौ जे तोरा एते टाइम लगै छै बौआ रे, खाना आर बना कऽ तखन से इंतजार करै छौ। कहलियौ कि जे हम खाना तोरा नहीं खेबो, धूप में एलियो एते चोर चाचर में। दरभंगा वाली दादी नहीं छौ? हाँ। तकरे पुतहु के भतीजी सँ तोरा रिश्ता तय केलियौ ने। एतेक सुंदर लड़की छै जे हमरा अन्हार घर के इजोत पुतहु आयत। गे खाली बुढ़िया, तोरा खाली शादिये बियाह खाय खाली लागल रह। तोरा एक बेर नहीं कह देलौ कि हम अभी बियाह नहीं करबो, नहीं करबो। है, केना नहि बियाह करबी रे? बात भऽ गेलै। अभी हला। हमें खेले खेद कूदे के उम्र है। बियाह कर देबो आ खेले कूदैत रहिए। बौआ रे, हमरा देखै छी रहै छै रहै छै, केना हमरा जे छै से भऽ जाइत रहैया रे। बुढ़िया खाना सनकि गेलै खाना बुढ़िया। नहि देखै छी दू दू दिन आ तोरा जे कहैत हम रहै छै भागल बौआ जाइ रे, छियौ। खाना सीख तऽ सेहो नहि आ पढ़ाइ लिखाइ सेहो नहि करै छै। तऽ बौआ रे, बियाह कऽ ले आ दिल्ली बम्बई तऽ चलि जइहे। हम बेटी छियै कि हम अथी सवेरे सकाल तू हमर शादी करबे? आइ हम भागल जाइ छियौ कि उड़ारल जाइ छियौ? रे कोनो चीज के समये पर ठीक होइ छै आ समय से जब नहि। समय रहतै तऽ उ जे छै से पाकि कऽ फुटि कऽ बढ़ि नहि जाइ बुढ़वा छै। होल जाइ छी से तोरा टेंशन हो। हमरा कुछो नहि, लड़की जे छै से बहुत सुन्दर छै, लेनो देनो करि रहल छै आ ओहन पुतहु छूटत तऽ हमरा नहि हेतै, पढ़लो लिखलो छै। हाँ तऽ ला अगुआ के हम ओहे टाइम में हम मना कऽ देबै। कए गो लड़की ई की बजरी तू, माने एते मन बढ़ू छै? हाँ तऽ बाप- बेइज्जत, अगर जबरदस्ती करबी तऽ हम बेइज्जत कऽ देबो अगुआ के। लैबी मुँह तोड़ के राखि देबो, एते फालतू तऽ मानलियै। बाप तोहर नामी गामी छौ, पान टोल के जे छै से पंचायत ओहे करै लेल तऽ छौ। कहै छौ कि अभी हम बियाह नहि करबै, 2 साल नहि करबै, अभी हम तैयारी करै छियै मास्टर के। मास्टर के बौआ, बियाह में कोनो ई नहि ने छै जे बेटी छै तू ससुराल जेबी, तू जे तैयारी कर। हाँ बियाह लेकिन करा बियाह दिया, ओहिके करा बाद हम बहू के सेवा में लागल रहबै। नहि लगबी, हम अपने तब जे हमर छै मास्टर के जे सपना है ना, सपने रह जेतै। सब रहते, हम अपने अखन पुतहु के करे धरे वाला चीज सब चीज करब। पुतहुओ हमर बहुते रहे, बी ए देखने पढ़ल छी छै। नेंगरा काकी के बेटा के कहै छलै कि हम इंजीनियर के तैयारी करै छियै, अले सवेरे सकाल कऽ देलकै सारी, इंजीनियर गेलै भाड़ में। ओकर वाला बात छोड़ छोड़, दोसर के देखौ सिने आगे के तरक्की देखै करै छियै छै ओकर बहू तकर केना देखौ केना सिने। लड़े है दिन राति। ओहन ओ तऽ नीच खानदान के गे माय गे माय, ई हाँ, जे तऽ छै एतेक नीक कनिया छै, एतेक नीक खाना देखै छी आँय, ओ दरभंगा वाली के जे छै से कते दादी के कतेक नीक जे छै से सुपात। हाँ, ओहि तब- दादियो के सेवा करै छै, ओ अपनो साउस के सेवा करै छै आ सब टोलो मोहल्ला के माय। ओहि दिना जे गेलियै से झट सुना कनि पीढ़ी लऽ कऽ आ लोटा में पानि लऽ कऽ एलियै। हाँ, एना तऽ बेटी पुतोह कोइ शुरू करै में- छै? शुरू में सब ओहने रहे, देखावा के लेल करे कि हमरा कहत अच्छा, बाद में वह कुटाई करे, जब सास के जब फूटे ना तब पता चले। हाँ जो, हम सब झेल लेबै, लेकिन ई पुतोह हमरा मन समझाइ छै। जो हाँ, खाना जो, जो, खा लेगो जो। तोहर बाते सुन के हमरा छोड़बा के लगै छै कोन गिरगिटी सवार भऽ गेलै हँ, कहै छै जे बियाह नहि करबै, केना नहि करतै बियाह? हम कऽ लै छियै, हम निफिकिर भऽ जायब, कमसँ कम एगो तऽ रोटियो बना कऽ रखत घरमे, कतहु बाध बोनसँ जरल मरल आयब एक लोटा पानि हमरा देत। ई छोड़बा ओनाही करैत रहतै। लाली। हाँ कहाँ तोहर ने पप्पा के नहि देखै छियौ, कतहु गेल छथिन की? हाँ। ओ, आ कहलुआ जे अथी पंचैती बैसतै बुझलिही, तऽ कनि ओहिमे जे छै आबऽके छलै। पंचैती? अरे झगड़ा होइ छै ने जमीन के लेल। ककरा से? अरे फुलाही काकी नहि छै? हाँ। हुनके केओ घरमे आरो रोज। ककरा से? अरे हुनके दियादनी मे। ए बुझलियै, ओहि झगड़ा दुआरे। किया करे जाइ छै? ओहि दुआरे जब जमीन अच्छा कहै छै जे बाँटल भाई पड़ोसिया जाके तऽ बाँटि लेतियै, एहिमे पंचैती बैसाबैके कोन बात छलै? हाँ हाँ हाँ, आ कहलुआ जे छै केम्हर जाइ छै? गेल छलियै अहिना बुलऽ ला। चलो ठीके छै। ओहो भेटल छलखिन हँ झुलनी काकी। ए हुनकर बेटाके बियाह भऽ रहल छै ने, तऽ ओहिके लेल जे छै कनि जे छै देखै छियै कनि लड़की तड़की। हुनका बेटा के नाम की छै, की छै? फुचका, फुचका। हाँ हाँ। तोरा तऽ पते नहि रहै छौ, तू तऽ घर तरमे रहै छ ने। ना, मतलब पेट में छलैया, मुँह में नहीं अबै छलैया नाम। तऽ पेटमे नहि मुँहोमे राखै ने। हाँ, फुचका के बियाह हुआ वाला? बियाह हो भऽ रहल छै। ओ छौड़ा किछु कामो नहि करै छै, ओकर बाद मोटरसाइकिल पलङ्ग वलङ्ग बढ़िआँ जकाँ जे छै दहेज दऽ रहल छै। एकटा हमसभ पढ़लहुँ लिखलहुँ आ तकर बाद जे छै जमीन जायदाद भी खरीदलहुँ, एकोटा जे छै पैसो नहि देलक। पैसा तऽ छोड़े गए, एकटा पलङ्गो नहि देलक, बुझले हँ? आ नसीबवला छै छौड़ा, बुझले। ताहि दुआरे जे छै काकी जे छै चटमङ्गनी पट बियाह कऽ रहल छै, ककरो नहि कहै छै, भाँड़ि दै छै ने, भाँड़ि दै छै आइ काल्हि, बुझले। बियाह फाइनल भऽ गेल छै? फाइनल छै, भऽ गेल। आबै छै ने ओकर पप्पा तऽ ओही लगनमे जे छै कऽ देतै फाइनल। चटमङ्गनी पट बियाह कहलकै छै जे 10 दिनमे कऽ देबै, ककरो बौआ जे छै कहबै नहि, नाम गाम नहि बतबै छै जे कोन गाँवमे भऽ रहल छै। बियाह काटि देतै ताहि दुआरे। अरे समय सकाल खराब छै ने, समय सकाल खराब छै। जो घरे जो। ठीक। कतऽ जेबै? आओर देखैत रह, जो ख्याल रख। आइ गे दाइ, केना हम भगवानसँ मनाबै छियै जे ई रिश्ता जे छै से एकदम पक्का भइए जाय। काकी। हाँ बौआ। कहिया मिठाई खिलाबै छी? आउ बस इम्हर आउ। भऽ गेलै, ज्यादा दिन नहि टाइम यऽ बौआ, बस कुछ ही दिन के छै। बेटा के फाइनल भऽ गेलै? हाँ, दरभंगा वाली नहि छथिन दादी? ओ, उएह- हुनके पुतहु के भतीजी से। अच्छा अच्छा, हम पुछलियै तऽ हमरा कहलक जे छै नहि केओ बौआ बतबै छै कोन गाँवमे भऽ रहल छै। हम कहलियै नहि बतबै छै, समय सकाल जे छै एखन खराब छै। उएह ने बौआ, देखलियै आँय, नारायणपुर जे छै सब बात भेल छलै आँय, आ एतऽ तक फलदानो भेल छलै हमरा बेटाके कथी पैसा हमरा कौड़ी दैया कि नहि? हाँ सब, हाँ सब पैसा आर दै छै। लक्ष्मी आर जे छै विष्णु अहाँके घरे मे बौआ ज्यादा नहि बुझलियै? कहलखिन कि 9 लाख गिनती आ 9 लाख मे जे से वएह 2 लाख राखि लेलखिन खर्चा ले आ ओहि 7 लाख रुपैआ हमरा दऽ रहल छै आ प्लस सब जते सामान छै हीरा सब। ये अहाँके बेटा, बुझल? करवा दियौ, करवा दियौ। खाली बुझलियै? एगो कहलियै की बौआ, हमर छौड़ा कहलकै फटफटिया लेतै, फटफटिया नहि देतै, एगो साइकिल कहलकै हीरो होंडा। ओ, हमरा सुनऽ मे आयल रहै जे फटफटिया सेहो दऽ रहल नहि, ये। साइकिल कहलकै हीरो होंडा देबै आ एगो रेडी देतै। बस ठीके ये तऽ रेडी लऽ कऽ अहाँ सुनब और साइकिल लऽ कऽ ककर इएह ने कतऽ पैसा कतौ दै देखै छै, बेटा दै छियै छै, असमोच कऽ। मंत्री आर कतऽ की होइ छै से उ घर में अपन सुनब। घर बना लेब दहेज के पैसा से। हँ हँ। बस हँ। भऽ गेलै तऽ करू। बड्ड सुन्दर लड़की कका यऽ। कहिया अबै छथि? ओ आबि गेल छै, अथी दिना अयथिन आ ओ शुक्र दिना। ओ, तहन तऽ ठीके ये, चटमंगनी पट बियाह शुक्र कऽ के दियौ। अयथिन आ कहलियै की जे जेना हेतै तऽ बुध, अगिला बुध करवा के बियाह करवा भऽ जेतै। दियौ। अखन से हमहूँ सब गाँवे पर छी, आब बराती सराती चले खाली जेबै। एगो बात कहै छी बौआ यौ, की बताउ, हमर छौरे नहि तैयार होइ छै। एहन नहि होइ जे कहै छै नहि जे कानल कनिया रहिए गेल आ कानी कटायल बर घुरिए गेल। छौड़ा छौड़ी कहूँ कहलकै जे छै कि माय आ ये पप्पा, हम कहूँ बियाह करबै, बताउ तऽ। केन बौआ यौ, अहाँ कनि जे छै से अहाँ तऽ भाइये लगबै, कनि समझा देबै। कहबै, हम कहबै। एनाहिते हर केओ मना करै छै, बुझलियै? हँ? साफे रे सबके छौड़ा मना की करै। कहै छै, 2 साल बियाह के नहि करबो, अगर करबिही तऽ हम जे छै से तांडव मचा देबो। आब बुझियौ एहनो एहनो हम अबै बेटा छी, हम भेलै। भेटबै तऽ हम कहि देबै। हँ, कनि कनि कहि देबै। जाउ, कनि जाउ। कहि देबै। बाप रे, भूख लागि गेल है, दुपहरिया हो गेलै, जाइ छी हम। ओ फुचका। भैया, हाँ। कतऽ घुमै छै रे आइ काल्हि, हँ? अरे आब तऽ गेल। सुनलो तोर बियाह ठीक भऽ गेलो। बियाह? हँ रे। अरे छुपबै छा केले, काटि देबो की? हँ, शास्त्री जी जकाँ काटि देबो ओ सार, नहि तऽ हमरो बियाह काटि देने रहा माधर जात। देखा, उल्टा पुल्टा नहीं बोला। हम बियाह अभी करे के मूड में नहीं छियै। हमर माय तब झूठे के पागल खाली पूरा बियाह गाँव कहिया शोर करबही केने। रे, कहिया करबही? हँ? तोरा मालूम नहीं कि हम मास्टर के अथी तैयारी करै छियै? अरे मास्टर के तैयारी तऽ हेबे करतौ, बुझले? हँ, तू सब एनाहिते आइ काल्हि छौड़ा सब जे छै, कहियो बैंक के तैयारी करै छै, ककरो कथू के तैयारी करै छै आ भेटै छौ बाबाजी के ठुल्लू, बुझले? हाँ, तऽ तोरा सबके बियाह दान तऽ कऽ इहे ले। लागे। बुझली? पप्पा तोहर शुक्रवार के अबै छौ। बियाह कऽ लेबै, मानी बाबू के अरे, मार खाइत अखन रहबै। हमहूँ गाँव पर छी, कनि तऽ हमर चलि जा मास्टर- बराती, बुझला? रसगुल्ला तसगुल्ला हाँ, कनि तऽ तोरा सबके खाली बरातिये के लागे है आ भोजे खाय के, मिठाई नहीं खुआबा के छौ तऽ से कहै ना। कहला ना खिएबो, जे बियाह करबै तऽ बियाह दान कऽ ले ना, बुझला? नहीं, बढ़िया तऽ तिलक तऽ दऽ टाइम रहल पर छौ। शादी होतै कि बे टाइम पर शादी कऽ लेबै? तोरा के समझेतो, बुझला? तो माँ तऽ अखनो भेटल छला, कहलक जे सब शादी- फाइनल भऽ गेलै। 9 लाख तिलक दै छै, रेडियो दै छै और साइकिल दऽ रहल छै। शादी करवा देते आ मास्टर के डिग्री हमर सपने के सपने रह तोरा तऽ नीचे से लऽ कऽ ऊपर तक जे छै नसीबे नसीबे छौ, बुझला? एकटा हमर सबके किस्मत जड़ल छला, बुझला? हमरा- जे एकटा लकड़ियो नहि देलक आ तोरा तऽ 9 लाख रुपैआ और साइकिल हाँ दऽ तऽ रहल छै, जमाना रेडियो दऽ जमाना के बाद है। तोहर शादी कहिया होलो? 5 साल पहले। तऽ 5 साल पहले कोई अमीर रहे? आब हो गेलै जो अमीर। रे जो, तोरा से के बहसबाजी? मुँह कथी हम फाइनल भऽ गेल छौ, बुझला? शुक्रवार के हाँ, तऽ तोरा आबै सबके छौ। लागे है कि छोड़ा के बियाह करवा देबै, एकर मास्टर के डिग्री अथी है, जरर होय है तोरा सब। बियाह के बाद खाली जे छै बराती डिग्री लऽ बराती सकै छै रे। बराती कहियो नहीं गेल छ? हाँ? जो जो। हाँ, ज्यादा तोरा से मुँहे नहीं लगे। लोक कहै छै प्यार मोहब्बत के जालमे नहि फंसऽके चाही, लेकिन ये नहि मालूम पड़ै छै कि कखन भऽ जाइ छै ई सरदुआ। प्यारके नौटंकी कऽ के चुपे चुपे बियाह कऽ रहल छै, हमरा एको बेर नहि कहलकै। आ ई एकरासँ पूछै छी कि धोखा दिएला हमही भेटलियै ओतऽ। किया हमरा बोलेली? चलि एलही? हाँ, चलि एलै। तू एते जे हमरा जल्दी बोलेली? आब तऽ मन बड खुश होतो तोहर। ये मन बहुते हमर पाइ जे भेट रहल छौ, फटफटिया जे भेट रहल छौ। ये हमरो मन खुश नहीं है। नीक समझ मौगी जे भेट रहल छौ तोरा जे मजबूरी करऽ कर होतो अपना संगे से नौटंकी किया केलही? या हम अभियो तोरा से प्यार कर रहल छी। चुप, पर आब की प्यार करबै? मजबूरी छियै। माय देखै छियै, हमर पूरा गाँवमे शोर कयने है आ छोड़ा बियाह नहि करे। मजबूरी हमरा राजी होबे पड़लै। तो तऽ कहलै कि हमर माय बाप राजी नहि होतै तऽ तोरा लऽ के चलि जेबो। कतऽ गेलौ वादा तोर? के मारे काटे के माय से हम नहीं डरे छलै, बाप हमर आ रहलै शुक्रवार के ये शादी के लिए। आ तू हमरा नहि कहले ई सब चीज, धोखा दिअ के मन रहौ ताहि दुआरे ने। कि हम धोखा नहीं दे रहल आइ छी। हमरा जे मजबूरी चीज दोसर से पता चलल तू कहि सकै छलै हमरा। मजबूरी, हम बताबे वाला ही छलियै। की बतेबै आब तऽ सब किछु फाइनल भऽ गेल। अब की करबी? आब हमर शादी ले गेलै, तू आब देख ले, दोसर शादी कऽ ले। नसीब में बुझाइ एतबे दिन के प्यार छलै आब। ठीके छै, कोनो बात नहि छै। रहल तऽ हमरा तोरा बिना भी नहीं जेतै, मगर मजबूरी है, की करी आब? कहे कि अब अगर हम तोरा लेके भागि जेबौ तऽ हमर मम्मी जहर खा के मरि जेतै। आब नहि। एहिके खातिर हम माने पड़लै। हम मरिए जिए से तोरा कोनो फर्क नहि पड़ऽ वाला छै, लेकिन तोहर माय मरि जेतौ कि जिंदा रहतौ से तोरा एखन से चिंता भऽ रहल छौ। कोनो बात नहि छै। ई बाते एहन बोलि देतै तब की करियै? ठीक छै, कोइ बात नहि छै। ठीक है, तू बात करियै, आब मजबूरी हम छै, की करियै? हमहूँ सब कऽ ले। बात शुक्रवार के हमर पापा आवे वाला है। ठीक है जो तो कांचन घर में कांचन बाती, कांचन लागल के बार हे माय गे। बिना बास। के माय, खाली गाने गाबैत रहबे, खाना नहीं बनेलही? रे सब काम कऽ लेलियै ने, आब तुरंते खाना बना लेबै, की करियै? कथी करै छलियै एते देर से? देखी तऽ धूप उगि गेल, अभी तक खाना बर्तने में जे छी। रे सब जर कर लेकिन काकी सब आबि गेलै, तोरा बियाह के सब चीज अथी भऽ गेलियै हन, आ हमरा अनेक रंग के जे छै से गीत मन में आबि रहल हाँ, यऽ। तऽ तोरा ई गीत गायब बेटा के बियाह में, ई गीत गायब। हाँ तऽ तोरा केला नहीं खुशी होता? आब तऽ तोरा बड़ खुशी होता तो ना, आब तऽ राजी भऽ गेली ना। केना ने रे बाबू, आइ जे छै से पुतहु आयत, नया नया पुतहु आयत तऽ केकरा नहि छै से, पुतहु आबै छै तऽ केकरा नहि खुशी होइ छै बौआ रे? तू नहि जे राजी होइ छली तऽ एहन हमर मन गिर गेल रहै, एतेक हमरा लगा कि जी उड़ै छलै, केकरा लगे नहि बोलियै जे हमरा बेटाके समझा दी। हाँ तऽ तोरे खुशी मिलैत होतो, अभियो भी हम खुश नहीं छियो ई शादी से। ई की बाजि रहल छी? तोरा भी- कथी भेल हन? कथी कमी करै छै बौआ रे? एतेक नीक ससुरारि छौ। हाँ तऽ तोहर बात साली मानियो छौ ना तऽ जानै छी साली छौ आ 3 गो सार छौ, कथी छौ तोरा कमी रे? हाँ तऽ वएह साली में तऽ बिक जेबौ। सबसे कथी बड़ बिक जेबही? सबसे बड़ तऽ हमही ना छियै। सबसँ बड़ तू छी ने, लेकिन साली सबसँ छोट छै, 3 भाय छै, आ बाप रे तोहर सास ससुर जे हेतौ एतेक नीक बेचारा हीरा हाँ तऽ छै। हाँ तऽ तोरा लेल नीक हौ, हमरा लेल तऽ खराब है, क्योंकि सबसे बड़ हम छियै, सबके शादी होते तऽ सबके देख रेख हमही ना करबै, कि खर्चा होते सब हमरा। बात छोड़, तोरा लै छै से रखि देलियौ हन हलुआ बना कऽ, जो खा लेगो। हलुआ बना के, हलुआ माने कि आज शादी के लिए राजी हो गेलै तऽ आब नीमन नीमन चीज हमरा बना। हाँ अरे बौआ, हलुआ बना कऽ रखि देलियौ हन, मखान के खीर बना कऽ रखि देलियौ हन, आ खो जे मन होतौ से खो, आ कनी गाल सब जे छौ सबटा फुला कऽ रख, नहि तऽ सार सरोज सब पुछतै जे केहन गाल जे छै से केहन मुँह हाँ सुखल हौ। गाल फुला के रख, नहीं तऽ मौगी जे होतौ से उड़ारि जेतौ आबिते। मर एहन बात की लए जे छै से बाजै लए एलियै हन? किया एलियै? किया नहीं अइयौ? किया नहीं अइयौ कह ना? कथी कऽ लेलिहन तू रे? तो किया की एलियै? भऽ सब गेलौ? खेला कऽ लेलही, ये तू- आब कहै छै किया अइलही? तोरा तऽ रास्ते मर में गे, तू आबै छली तऽ एना नहि बजै छली, चाची चाची हर चीज करै छली, आब तोरा की भऽ गेलौ? आँय रास्ते में कह देलौ कि हम आब रिश्ता अथी है, तऽ तू केना हम तोरा बिना नहीं रह सकै माँ छी, हमरा देखै छी, हम तोरा बिना नहीं रह सकै छी। अब तोरा की हमरा भेलै रे? बियाह करऽ कहला पड़तौ। दाइ कुछ ई कहल कनी छौड़ा एनाही छै बकटा जे छै एनाही बियाह। नहीं छी अहाँके बेटा, अहाँके बेटा ओनाही छी। मतलब हम एक हम अहाँके बेटा एक दोसर से प्रेम करै छी 2 साल से। प्रेम करै छियै? हाँ। आ ओहो 2 साल से? अहाँके एहन बेदनैया भऽ गेली कि ओकर बियाह दान लगाबे लगली? कम से कम ओकरो से तऽ पुछतियै कि बियाह करऽ लए तैयार छी कि नहि छी। ओकरा अरे मन में चकठवा, तें तू कहै छली जे हम 2 साल नहि बियाह हाँ, करबै, यानी बात- 2 साल पहिले से करै छलही बात आ 2 सही साल बोले। आगे जे छै से आब नहि करबी बियाह। बात सही बोले हूँ। एकर ते तोरा जे छै से आँखि छलौ आलू के फाँक छलौ, दिमाग में की भुस्सा खसल छलौ टटीबा। आगे तोरा तऽ सोचै के चाही। की सोचऽ के छै? आँय कतौ जे छै कोनो एक तरफा प्रेम नहीं केने छियै जे हम सोचतियै। गे तऽ ढिठगर कनिया के अहूँके बेटा कैले है। चुप, तोरा हम डांट करे के देबो। ढिठगर कनिया के बाबा लकनिया मुंह थकुइ देबो एकर ते जे छै तोहर my बाप के अहिना हिना मुँह लगी छौ। थकुच देबै? आँय? हम असगर गलती केने छी जे मुँह थकुच देबै अहाँ? हमरा माय से तू मुँह हमरा नहि से लगा। एकर पुछली? तू किया जे छै से हमरा की बेटा कहले हमरा माय से मुँह नहीं लगा? हाँ, मुँह नहि लगा। से किया नहीं लगा बुरा? प्यार करे छलै आब नहि करे छी। ओ हमर तोरा तोरा कहने तऽ प्यार के नाम लै छै तऽ हमरा देह धन कऽ लगैया मुँह गे, आब तोड़ि हमर देबो रिश्ता टाटा। अच्छा ठीक छै, प्यार करै छली आब नहीं ने करै हमर छै? शादी लागि गेलै है। आब नहीं ने करै छै? हाँ, नहि करै छी। बियाह शादी कऽ लेबही ना? हाँ। ठीक छै, तऽ ई पेट में के बच्चा जे छौ ने तकरा लऽ के ई घर में बैसै छी वा। पेट में बच्चा कथी हमरा तू ओ बदनाम कर। हाँ प्यार करे छलै तऽ कथी मिले जुले से डीएनए बच्चा हो टेस्ट जाए जे है। हेतौ ना तऽ तोरा एक बेर संगे नहि संगे my बाप सब जे चलि हमरा जेतौ। फंसबे है माय के। चुप, केकरो बेटी जाटी छै पहिले हमरा ओकरा से सत बात पूछऽ दे, नहि तऽ आइ मुँह तोड़ि देबो। ई पहिले बैठ बैठ दाइ। हाँ कहू। ई पहिले कह, तू हमर छोरा वाला पेट में तोरा बच्चा पैलल छौ, लेकिन एते जे छै से 2 गुल्ली टेन 2 साल से खेलै छली, एको बेर तू हमरा कहली हाँ ये लालमुनिया चाची एना बात छै तऽ रस्तो पेड़ा भेटै छली तऽ ई बात नहि। अच्छा ओ बाजी। छोड़ू, हम दोसर के बेटी धी छियै तऽ नहि कहली, लेकिन अहाँके बेटा अहाँके जनमल रहै, अहाँके कहलक जे हम प्रेम करै छी? पहिने कहू। ई छुतरबा तऽ हमरा कतौ बियाह के लगबै छली एक से एक रिश्ता टूटि जाय, कहै कि हम बियाहे नहि करब, बियाहे नहि करब। लेकिन सुन जे हम डर से एना नहि जे छै अखन हम अपना बेटा के बियाह करिए नहि करिए अपना घर में छै, लेकिन तू जे ई कांड भऽ गेलो तोरा से के करतो बियाह? कतऽ मुँह के देखाबै करतै? लागतै? जकर धिया पुता हमरा पेट में छै से करतै, अहाँके बेटा करत। नहीं करबो, ज्यादा अथी नहीं कर। ओ घर में ढुक जाबो त निकले के नामे नहीं तू लेबो। कथी कह लेबी, कथी कह लेबी तू? नामे नहीं लेबो। की बुझै छै तो अही ना। अच्छा जबरदस्ती तू। ककरो रे छूत ककरो से खेलवाड़ कने छोड़ देबे। अखनी जे उठ जैतो आ थाना अखनी मेडिकल जांच भ जैतो त जिंदगी भर के जेल में कि चक्की हमर पीसबी। बच्चा नहीं है, हम प्यार करे छलियै, आब होतै के हमरे से प्यार करे आरो करे। ई पहिले बता कोन साबुत छौ जे हमरा बेटा वाला बच्चा छौ तोरा? चलू ना जांच करा ने ले, हमहूँ आँख मुन के चलै छी। हमरे वाला जांच बच्चा कर कोन गारंटी ऊ तऽ समय बता देतौ। दोसर के हाँ, तो रहितियै ना दोसर तऽ दोसरे लग जैतियै, तोरा लग नहीं कहूँ अइतियै। खून जे छै से एक ग्रुप मिल गेलै तऽ कतौ के रहै टटीबा तोरा ई पाँच पाँच हम दाइ ग्रुप मिले से हमर बच्चा हो जेतै, आर और के ग्रुप नहीं मिलतै। सुन तू चुपचाप जे छै हल्ला नहीं कर, जो तो अपना माय के भेज दी, चाहे तो अपना बाबू किया? के भेज दी, हम बात करबै। किया की बात करबै? हमरो तूहे घर के हमरो तऽ गार्जियन बुझल छी। रहै के चाही। हाँ? जे एना जे छै से की भेलै, आब आगे एकर की जे सुलेशन निकलतै। ओ आ हमरा माय बाप के ताहि दुआरे बजबै छियै कि किछु पाइ दऽ देबै आ कहबै ई पेट खसा दियौ। तऽ की करबै? आँय? की करबै? ओ तऽ तू की सोचै छी जे हमरा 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 माथ पर पिलसिन से लिखल छै कि हम बुड़बक छी, देख, प्रेम केने छी, ई प्रेम। पहिले देख, हमरा कह तऽ घर में धोखा तांडव नहीं नहीं करऽ कर। देबौ, धोखा नहीं हुआ देबौ। सुन तऽ तू की सोचै छी जे शादी तऽ हमरा हमर घर होबे करतै। पुतहु बनि कऽ रहियै? हाँ। अपना बेटा से तऽ तोरा बियाह नहीं होत हरगिज। सुन ए, आ तू अपना बेटा के दोसर जगह बियाह कर लेबे? हाँ। देख ले, चुपचाप तू देख ले बौआ। हाँ, देख लेबे तू की कर देख ले। लेबही? हमे तऽ हिले वाला छी कोनो। हाँ? जाबाउ तऽ एकरा संगे लके जेबै। चल रे चल। ए बाप रे हम बाप। नहीं जेबो तोरा। कहि रहल छियौ ने, चल। कहै छौ ने नहीं जेबो। चलऽ पड़तौ तोरा। मतलब एते तू हमरा घर आबि कऽ एते पर रहली जोर से हमर फंसा हक छै एकरा पर, एकर बच्चा छै हमरा पेट में। बाप रे बाप रे, चक्का जो जो टटी बा जे मन तो से कर ग आबो। बाप रे बाप, हम चल हमरा कोना कमा के करियै गे खुआइए, मैया गे हमरा मैया। कमा के खुआइए, हमरा दुनू के देख प्यार तऽ के निशानी जबरदस्ती। रहतै, ओकरे लके हम सब ठीक नहीं जीबै। होय, देख चल, ले। ठीक नहीं होय, चल। देख माय, ठीक हमर बेजाय तू फंसबे हमरा एखन। रे, बाप रे बाप, सबटा बाप कैल ढाल पर पानी फेर देलकै। एहन एहन बेटा बेटी जे बेटा रहतै कोखि में तऽ जीते जी माय बाप जे छै से मरि जेतै। देखै देखलियै केहन जे छै से कुलंखड़ी भऽ गेलै, लेकिन जाइ छै समझा बुझा कऽ ओकरा घुरा कऽ लाबै लए।